मास्टर साहब, हम सब कुसमयमे आबि अपनेके असुविधा कयल नहि? नहि नहि, कोनो बात नहि। छोटका बच्चा कने उच्च स्वरे बहस करै छलाह, की बात छलै? जेना बात बुझले, बूढ़ भेल हो तऽ जुड़ि गेलहुँ, कोनो बात विचार नवका लोकके पसीन नहि, सब बात ने कहि देत, एकटा जेनरेशन गैप। हँ, से तऽ सएह। आब शहरक बच्चा कोन कथा, आब तऽ गामो घरमे इएह रीति रिवाज चलि गेलैए, सब बातमे युवा वर्ग सुना देत। अहाँ सब की बुझै छियै? अरे ई मोबाइल आ कंप्यूटरक युग छियै। हमसब जखन बच्चा रही तऽ बूढ़के अनुभवी बुझि कऽ आदर करियै, आ आब हमसब निरादरक पात्र भऽ गेल। मोन किछु अस्वस्थ बुझना जाइए की? नहि, कोनो खास नहि। लखन, तू किछु विशेष उद्देश्यसँ पटना एलह है? हम की कहब, अपनेके तऽ सब बुझले अछि। ई तऽ सामान्य गप भेलै, मुदा एखुनका आबऽके किछु विशेष उद्देश्य? बात सबटा पूरने, लखन के कपार पर बेटी छनि आ कन्यादान करब आब अति आवश्यक भऽ गेल छनि। अपने घरक श्रेष्ठ छियै, तेँ अपनेके आदेश चाहिए आ किछु वित्तीय सहायता, बस एतबे। हम एहन स्थितिमे नहि छी जे गाम जाकऽ हम बर ताकि देबनि, से तऽ अपने सब मदति करबे करबनि। रहल वित्तीय सहायता, तऽ से अपना घरमे जहन काज प्रयोजन हेतै तऽ जे जुड़त से मदति तऽ करबे करबनि। बहुत नीक विचार, बहुत नीक विचार। हम तऽ कहिते छलियनि लखनके जे हौ भैयाके रहै तोरा कोन चिन्ता, जा कतौ कथा ठीक कर आ सुना दहुन भैयाके। की हो लखन, बाजू ने, एखन खुलि कऽ नहि बाजब तऽ केना काज हैत? हम की कहब, भैया जे करथिन सएह हेतै। अरे तोहर बजट की केना छह से तऽ बुझियै। गरीबहाक बजटे की बुझिते छियै, आइ 5-10 सालसँ दाहिए रौदीक चपेटमे लोक मरल है। अपने 5 बीघाक मालिक छियै आ तैयो एहि बेर बुझाइया लखन के बेसाहे लगतनि अन्न पानिमे, जखन कि कहियो अपने हिस्सा नहि लेलियै। आ कन्यादानो के लेल 5 किलो घरसँ निकलब मुश्किले। अरे से सब तऽ बुझलो पंडित जी, मुदा हमरा की कहै छी? पंडित भाई के गाम में कोन घर में कतेक चाउर लगै छै से सबटा बुझले छनि भाई। लखन के जेठ बेटी बियाहक करीब 1 लाख कर्जा छनि, ओ महाजन सब सेहो कंठ पर चढ़ल छै, तें एहि बेर छोटे बजट में काज करता। तो यो महंगाई जेहन छै से तऽ देखिए रहल छियै, कतबो हिसाबसँ करता तऽ 1-1.5 लाख रुपया से ऊपरे चलि जेतै। तें जो अपने 2 लाख टकाके मदति कऽ दियनि तऽ किछु पछिलो कर्जा सधा लेता आ अगिलो काज ससरि जेतै। काल्हि अतुल 2 लाख मांगे, आइ लखन के 2 लाखक प्रयोजन छै। पंडित जी, हम पटना में रही एकटा साधारण मास्टरी के नौकरी केलहुँ, कोनो ठेकेदारी नहि, बिस्कोमानक नौकरी नहि, एकटा सिद्धांत पर रहलहुँ, ट्यूशनो के हम अछूत मानलहुँ। तें ई नून रोटी के गुजर कऽ कऽ एकटा घर ठाढ़ केलहुँ, तकर मतलब ई नहि जे हमरा टाका के गाछ अछि। अरे से की अपने चरित्र ककरो से नुकायल छै? अपने चरित्र पर तऽ पूरा गांव के गर्व छै। तखन लखन के अपने जेठ भाई छियै, तें उचिते जे जे कोनो काज करे से अपने से आदेश लए के करे। से तऽ ठीक, मुदा हम 2 लाख टाका कतऽसँ देबै? अहीं सब कोनो उपाय बताउ ने। हम की बताउ, ओ गाँवमे रहै छी आ लखन हमर किछु आदर करैत छै, बेर कुबेर घरक समाचार आबि कऽ कहैत रहै छथि आ बेगरता भेला पर यथासाध्य हमहूँ मदति कऽ देल करैत छियनि। तखन तऽ सब वस्तुके एकटा सीमा होइ छै ने मास्टर साहेब। लखन, तू की सोचै छ? तू किछु बाजऽ ने। मानि ले जे हम 2 लाख देबऽ मे अक्षम छी, आ एकदम सत्य एखन हम बिल्कुल अक्षम छी। हँ हँ, बाजू ने लखन, एखन जे नहि खुलि कऽ बाजब तऽ गाम पर नहि ने कोनो इंतजाम हैत, खाली हमरा कहने हैत। भैया जे उपाय करथिन सएह हेतै। हम तऽ अपन बात कहि देलहुँ, मगर किछु उपाय नहि बहरायल। सुनै छी, कनि कनि चाय लेने आउ। देखू मास्टर साहब, एहि बीचमे हमरा नहि बजबाक चाही, तैयो समाजमे रहलासँ लोकके सलाह विचारक काज भए जाइ छै। यदि लखन अपन किछु जमीन बेच कऽ बेटीक विवाह करऽ चाहैत होथि तऽ अपने की विचार? जमीन बेच कऽ बेटी के बियाह तऽ अपन हिस्सा बेचबे करता, ताहिमे हमरा आपत्ति किया? कोन सएह जमीन तऽ हम बेचक? गामोमे कहने रहियनि, मुदा समस्या ई छै जे जमीन तऽ एखन साझिए छै, बाँटल तऽ नहि छै, तेँ अपनेक सहमति चाही। कोनो बात नहि, जे जमीन इच्छा होनि तकरा आधा कऽ कऽ बेच बेच लेत। कोन जमीन बेचऽ के बात भऽ रहल छै? नहि, एखन कोनो खास जमीनक बात नहि भेलैए, बाते बातमे बात उठलै, कारण लखन के आब कन्यादान करब अति आवश्यक भऽ गेल छै ने सुधमे। ओना मास्टर साहब तऽ बुझिते छथिन जे आब चासक जमीनक मोल गामोमे नहि रहि गेलैए। आब जे कने मने मोल छै से जे सड़कक कातमे जे जमीन छै तकरे, या नहि तऽ चौक चौराहा लग होय। सड़कक कातमे तऽ एहन कोनो जमीन हमरा सबके नहि अछि, फेर लखन बाबू कोन जमीन बेच कऽ बेटीके बियाह करता? ओतबे ने, आब मात्र ओही जमीन के छै दाम जे चौक चौराहा लग छै। हमरा नजरिमे एकेटा प्लॉट अइ नरई वाला। नरई वाला? नरई वाला खेत? एहन तऽ कोनो पैघ प्लॉट नहि छै जे बेच कऽ बेच कऽ बेटी के बियाह भऽ सकै छै। नहि, नरई वाला बेचबै, ओहि प्लॉट सन दोसर प्लॉट तऽ कोनो नहि छै। आ बाकी कोन प्लॉट सब छै सेहो तऽ कनि बुझियै। लखन, लखन, अरे तोरा किछु कहऽ के छह जे पंडीजी बजै छथिन सएह ठीक। देखू, हमर उपस्थित यदि अपने लोकनि के खराब लगत हुए तऽ हम उठि जाय। कियो लखन? नहि नहि, अहाँ बैसियौ। बेस, कम से कम हमरो लेल तऽ रहियौ। जे सभक विचार। ए नरई वाला खेत हम कोनो हाल में बेचऽ नहीं। तखन बटला के बाद लखन के जे मोन हेतै से करथिन। बटलाक बाद ओ रहिए कते जेतै जे हुनका कन्यादान भऽ जेतनि? ई कोन बात भेलै? खेते बेचबाक कोनो उपाय छै एकटा? एकदमे नहि, दोसरो उपाय छै। अहाँ नहि छलियै, लखन भैयासँ 2 लाख टका मदति मंगने छथि, लेकिन ओ तैयार नहि भेलखिन। जमीन बेचब तऽ अंतिम विकल्प छलै। मतलब 2 लाख टाका दऽ दिअ, नहि तऽ नरे वाला खेत बेच लिअ। हैं, ई सब डकैती नहि भेल तऽ आर की? कहै छै की चित्तो हमरे पट्टो हमरे, ई सब बड बुधिया। देखियौ, खिसियैयौ नहि। लखन 2 लाख टका मदद मंगलनि हेँ, कोनो भीख नहि ने मंगलनि हेँ। यदि अपने भाई भाई साहब दऽ दितथिन तऽ एखन तऽ जमीन बेचनाइ टरि जैतै ने, आ ताबतमे खेतक दामो उठतै। बादमे जखन गाम जैतै तऽ दुनू भाई बह हिस्से बराबर कऽ बाँटि लितै। लखन के बेटीक बियाह एहि शुद्धमे टारल नहि ने जा सकै छै। अहाँके तऽ कोनो बेटी अइ नहि, अहाँ निश्चिन्त छी। हमरा बेटी नहीं है सीता, लेकिन एक हमारा बेटा बेटियों के भार से कम नहीं है। एखन अतुल नहीं मंगने रहे थे तो किछु न किछु लखन के उपाय दऽ देते, मुदा एखन तक कोनो उपाय नहीं है। तमसाओ नहीं, कनि हिनकर सब गप के कनि ध्यान से सुनि लियौ। अरे तमसाओ किया नहीं? पिछला 10 साल में जते उपजा बारी भेलै से तऽ लखन बाबू अपने रखले। हम सब एको मुट्ठी गांव से लाबऽ गेलियै हैं, आ ओकर मूल मिला कऽ की 2 लाख से बेसी नहीं हेतै? की आ ई यौ सब की लखन? हमर मदद नहीं भेलै? 2 लाख टका के हिसाब मंगे जे दियौ ने, ओकर 10 साल के जे उपजा खेलियै या से जवाब अब दियौ। हम तऽ उपाय पूछै छी भौजी, अहाँ दुनू गोटे माता पिता तुल्य छी, और अहाँ लोकनि के सामने में हम की बाजी? देखियौ मास्टर साहब, उचित की अनुचित हमरा बाजहे पड़ैया। अपने यदि 10 साल में एको इंच नहीं हिस्सा में लेलियनि, एको रत्ती अन्न पानि नहीं लेलियनि, तऽ इहो देखऽ तऽ कहियो गाम नहीं ने गेलियै जे कहिया बाढ़ि एलै, कते खेत डूबि गेलै, कते गृहस्थ के जते रौदी में अपन घर से पूंजी लगा कऽ जजात लगेलक आ वएह जजात फेर बाढ़ि में नष्ट भऽ गेलै, तऽ सेहो देखऽ तऽ कहियो नहीं गेलियै। आ गाम में कोन लोक जिंदगी कटैया सेहो देखऽ तऽ नहीं ने गेलियै कहियो। लखन के की कोनो बेटा अमेरिका में कमाइ छनि जे 1 लाख के ड्राफ्ट एकटा मनी ऑर्डर? एना किया बजै छी अहाँ? जेकर बेटा अमेरिका कमाइ छै से रुपया उड़ेने घुरै छै। अरे ई उड़ेनाइ भेलै, अपन लोक के पैंच उधार देनाइ, लुटेनाइ तऽ नहि भेलै। ए बहुत बदलौ अहाँ, चुप रहू। भौजी खिसियैयौ ने, हम तऽ रास्ता पूछै छी। तू रास्ता पूछै छह कि गला लेते छह? तोरा माने जे सोना के टुकड़िए में हम हिस्सा नहीं ली? माफ करब भैया, माफ करब भौजी, हम नियर के आयल रही जे पटना एला से हमर बेटी के बियाह कोनो रास्ता निकल जाए, लेकिन बुझले नहीं जाइत अछि। अहाँ दुनू गोटे के ई विचार अछि जे हमर बेटी के बियाह हुए भैया, हमर बेटी के बियाह हुए भैया, हमर बेटी के बियाह हुए। लखन खबरदार, खबरदार, एहन बात नहीं बाजल लखन। हम सब ओतेक नीच नहीं छी जे तोरा बेटी के बियाह हम नहीं होवत देबो। हम तोरा भाय छियौ, दुश्मन नहीं। पंडित जी बुझबियौ, बुझबियौ लखन के, बुझबियौ पंडित जी। सरिता, सरिता, विपत में कखनो एसगर नहीं अबैत छै। सरिता, सरिता, हे भगवान! सरिता, सरिता। बाप रे बाप, रक्षा सब की केलक? हे भगवान, की भेल अहाँके? हे, जल्दी एम्बुलेंस बुझाउ, हिनका हार्ट अटैक भऽ गेलै। बाप रे, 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 भगवान! पापा पापा हॉस्पिटल के आईसीयू में भर्ती और मम्मी मम्मी उनका अटेंड कर रहल छथिन और बेटा बेटा घर में बैस कऽ शराब पीब रहल अछि। सोची सोची केहन केहन शांत, केहन शांत वातावरण छै। एहन शांत तऽ कोनो बारमे नहि रहै छै, कतौ नहि। आ प्राइवेसी, प्राइवेसीके तऽ कथे कोन। बारमे बारमे चाहे कतबो ऊँच बाउंड्री वाल कियाक नहि दऽ दो, लोक लोग एक दोसर के देखब बंद नहीं करी। खाली खाली यार एक बार बाला नीचे ततबे के कमी। अरे देख भाई, एतऽ एतऽ तऽ ओहने बार वाला आबि सकै छौ जे full time for our selves, but that is impossible, you know, impossible. Very possible यार, वेरी पॉसिबल। या अरे यार एक से एक से एक से तू शादी कर ले यार, एक से तू शादी कर यार। शादी और मुझसे कभी नहीं, कभी नहीं, क्यों नहीं कर दो भाई। हमरा एहन बेरोजगार और निठल्ला लोग से क्यों छोड़ी बियाह नहीं कर दो। अरे आयु जमाना में छोरी सबके खाली मोटगर मोटगर पाए वाला छोड़ा चाहिए, वो चाहे बार वाला ही किया न हो। तू अब तू अब बेरोजगार नीचे यार, तू बेरोजगार नीचे। You are a partner of Bunty and Babli video lab on business. अरे भली कमाई साला एक पाई नहीं हुई, कॉल तो भऽ गेलै ने यार। अरे अरे भाई भाई सुन सुन, सोचे जे कतेक नीक होइते जे फेर मम्मी पापा एहि घर में कहियो नहीं अबितै और हम सब एनाही एहि शांत घर में रोज रोज शराब पीबैत रहितौं। अच्छा ए सुन सुन सुन, एकटा बात सुन। ए रमेश सुन, अच्छा यदि हम सब जहर दऽ कऽ दुनू के मारि दी। अरे ए ए बेवकूफ, सोना के अंडा टेबल, सोना के अंडा टेबल मुर्गी क्यों हलाल करी जी। सोची बाबा मम्मी के जो तुम मार देबी तो उनके पेंशन तोरा तोरबे बैठता हो। Everything close. Don't even think that way, my dear. Don't even think. Sorry sorry यार, सॉरी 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 भाई। हमरा दिमाग में ने नीक बात अबिते नहि अछि, नीक बात अबिते नहि अछि। अच्छा अच्छा एकटा बात बोल तो, ई अपन Bunty and Babli video lab के काज शुरू भऽ गेलै। देखली ने तखने ग्रिल, तखने रील वाला के ऑर्डर ओके कर दिलिया। और कंप्यूटर है सो खरीद लेबो यार। वो सब के लेल don't worry यार, उसके लेल तू चिंता नहीं कर। ओहि सबमे कोनो प्रॉब्लम नहीं छौ यार, सब सब रेडीमेड आइटम, 10 दिन में सब रेडी। के समय लग दू ने यार, मात्र रंगाई पुताई में टाइम लगती यार, बस वीडियो लाइव रोक के सब रेडी यार। सही। अरे तोरा रे, तोरा रे हमरा चिंते कर दी का। अरे बाप यार। अच्छा भाई, ए तो मुर्गा मुर्गा कोना फसेगी भाई? तू चिंता जिन कर, तू चिंता जिन कर। अगन सब सबटा 2टा 3टा बियाह के दिन छु यार, कोनो न कोनो मुर्गा फसबे करतो यार, फसबे करतो। गुड, ठीक ठीक यार, तू छे हम तो बेगारे ई सब सोचे छी यार। कृष्ण बारे दोस्त, बारे दोस्त, तू तो हमरो सब बेसी होशियार।